ओहि दिनका घटनाक्रममे कनि देखल जाय तऽ एस एस पी साहब जे अहाँके नेतृत्व लए के जनकपुरसँ राजविराजके कमांड सम्हालने रहथिन, ओ पटक पटक हमरा फोन करने रहथिन। ओ कहलखिन जे कि अहाँके मंत्री वार्तामे भी नहि जा रहल यऽ, से की बात छै? कि अहाँ सब द्वन्द्व चाहै छी? हम कहै छी, हमसब द्वन्द्व नहि चाहि रहल छी, हमर सबके मंत्री जाय लए तैयार छै। अखनी जस्ट मंत्रीके फोन एलै आओर इमीडिएट हमर मंत्रीजी वार्ताके लागि ग्रैंड होटल आश्रम एलखिन ओतऽसँ, आओर ओतऽ हिनका सबके वार्ताके, जबकि सी डी ओ साहेब, मुख्यमंत्री जी आ मंत्री जी के 3 आदमीके वार्ताके बात रहै, लेकिन ओतऽ जसपाके सम्पूर्ण कैडर सब रहै आओर नेता सब राखिके अकेला मंत्री जी जे छै से ओतऽ डिफेंस करलखिन। वार्तामे मंत्री जी के तरफ से हुनका सबके आश्वासन देल गेलै जे ठीक छै मुख्यमंत्री जी, अहाँ की कहै छै, शिलान्यास करू, मंत्री जी हम रहबै, अहाँ करू। उपेन्द्र जी नहि, उपेन्द्र जी आबि गेल छथिन। तऽ ओतऽ मंत्री जी के स्पष्ट रूप से धारणा भेलै जे कि उपेन्द्रो जी आबि गेल छथिन तऽ या तऽ शहीद परिवार से चलू, प्रमुख अतिथि वएह रहथिन, अहाँ रहबै, मुख्यमंत्री जी रहबै, हम रहबै, शहीद परिवार से करायल जाय। नहि तऽ ओतौके जकर एकटा जमीनदाता गेल छै, 7 बीघा जमीन गेल छै, ओकर बाबूजी 108 वर्षके उमरके छै, ओतौका स्थानीय से जे छै से हुनका से वृद्धा से सीनियर सिटीजन से करायल जाय कहिके ई एकटा नीक मैसेज जेतै, हुनको प्रति नीक जेतै आओर ई एकटा कार्यक्रमो भए जेतै, ककरो असन्तुष्ट। एतेक बात कहिते छै, लेकिन ओ ओतऽ मानैके बात नहि भेलै। उपेन्द्र जी अपना उठिके चलि एलै। हमरा सबके नेतृत्व लए के अहाँ सब बांध पर आयले रहियै, हमसब पटकके बैनर लए के, माला लए के, मारि खाइत तक माला पकड़ने रहियै जे कि हमरा सबके जे ई विरोधाभास छै तऽ हमरा सबके लोकतंत्रमे जे छै से अपन बात राखैके सबके अधिकार होइ छै। ताहि दुआरे हमरा सबके पुलिसके कहैत रहली जे कम से कम हमर पब्लिकके नहि जाय देबी, हमर साथी सबके नहि जाय देबी, हमर की कहै छै नेता कैडर सबके नहि जाय देबी, तऽ कम से कम हमसब जे 4-5 टा माननीय आयल छी, हमरा सबके माननीयके मात्रे जाय देब ओतऽ, जे छै से हमसब जे छै से माला लगाके स्वागत करबै, हुनका ई बात कहबै कहिके। लेकिन तथापि हमरा सबके जाय दैके नौबत नहि रहलै, ताहि दुआरे एहि हिसाबसँ जे छै से रहलै। दोसर चीज हमरा अपने सबसँ आग्रह करै छी हम, ओकर बिहाने भए के अपनेके 2टा शिलान्यास अथी उद्घाटन भेलै, ओहिमे अपने सबके मीडियामे लिखल गेल रहै जे छै से टी यू कैंपसके भीतरमे जे छै इंजीनियरिंग कैंपसके उद्घाटन भेलै। हमरा कनि क्वेश्चन, हम तहियासँ हम ई क्वेश्चन कनि पूछै लए चाहै छियै, टी यू के माथतमे इंजीनियरिंग विंग्स छै? कनि हमरा ई पता लगा देल जाय, टी यू यूनिवर्सिटीके अन्तर्गतमे इंजीनियरिंग विंग्स छै कि नहि छै? दोसर बात, ओ इंजीनियरिंग कॉलेज कोन यूनिवर्सिटीके से एफिलेटेड भए के खुललै हन? से के तऽ ओहिमे सबठाम व्यापक रूपमे इंजीनियरिंग कैंपसे कहिके उद्घाटन करल गेल छै। तऽ जब यदि इंजीनियरिंग कैंपस खुललै हन तऽ कोनो ने कोनो यूनिवर्सिटीसँ एफिलेटेड भेल हेतै या ओकर प्रोसेस भेल हेतै। नहि तऽ आब कतऽ दाबल जेतै? हम ई कथले प्रसंग अपने सबके बीचमे राखली जे काल्हि भए के एतऽ से 2 नंबर क्षेत्र से जीतल छथिन माननीय सी के रथ जी, 2 के क से जीतल छी हम, आ 2 के ख से जीतल छथिन मंत्री महेश जी। आब हमरा सबके ऊपर में दायित्व की एतै, राजनीतिक एजेंडा ओ सब की बनेथिन जे कि हम सब तऽ इंजीनियरिंग कैंपस खोलि देलियै, लेकिन जनमत पार्टी के द्वारा ओकरा संचालन नहि करि सकलकै, किया? तऽ आब अहाँ एकटा बिल्डिंग उद्घाटन करि देबै आओर बिल्डिंग के अहाँ कहि देबै इंजीनियरिंग कैंपस भए गेलै, तेनाहिते अहाँ चलू कैंप हॉस्पिटल के प्रांगण के भीतर में ओतऽ नर्सिंग कैंपस करिके ओकरा सबके मीडिया से लए के हरेक ठाममे जानकारी करायल गेल छै जे नर्सिंग कैंपस खोलल गेलै। ओ नर्सिंग कैंपस ककरा माथतमे खुलल छै, कोन यूनिवर्सिटीके माथतमे खुलल छै? आ नर्सिंग नेपाल सरकारके नॉर्म्स कहै छै कोनो भी नर्सिंग कैंपस खुलैके लागि 100 बेडके हॉस्पिटल चाही, आओर राजविराज गजेन्द्र नारायण सिंह हॉस्पिटल आइयो के डेटमे 50 बेडमे स्वीकृत छै। यानी कि अहाँ कॉन्फ्लिक्ट लाबि रहल छियै, नेपाल सरकारके निर्णय से विपरीतमे अहाँ 50 बेडके हॉस्पिटल, स्वयं अहाँ ओ प्रधानमंत्री रहियै, स्वास्थ्य मंत्री रहियै, लेकिन ओ हॉस्पिटलके अखनी तक अहाँ 300 बेडके प्रचार करि देलियै, लेकिन ओतऽ 300 बेडके हॉस्पिटल तक नहि बनल गेल रहै, लेकिन अहाँ जे छै से ओकरा प्रचारबाजी करि देलियै, बिल्डिंग बनलै। आ ओ कतऽ आबि रहल छै? सी के रथ आओर ओकर टीम जे छै से नहि करि पाबि रहल छै। लेकिन अहाँ सबके जानकारी छै, हमसब डे फर्स्ट से ओतऽ लागल छियै, करि रहल छी। आखिर 50 बेडके स्वीकृति भेल छै, 50 बेडके मैन पावर छै आओर 154 बेडमे चला रहल छै, तऽ आब ओकरा जे छै से फैसिलिटेट बढ़बैके लागि जब तक बेड स्वीकृति नहि हेतै तब तक ओ नर्सिंग कैंपस नहि। हमसब मधेश यूनिवर्सिटी मधेश प्रतिष्ठान से भी कहली जाबे एकर नहि रामराजा प्रसाद सिंह प्रतिष्ठान चालू हेतै, जाबे नहि हेतै ताबे ओथे से नर्सिंग कैंपस चलबै लए। तऽ विभिन्न किसिमके समस्या, बहुत सारा समस्या छै जेकि अपनेके डिटेलमे बैठबै तऽ ओकरा जानकारी। ताहि दुआरे ई स्टंटबाजी अपना ओ सब करै छथिन आ दोष ककरा पर दै छै तऽ जनमत पार्टीके द्वारा। अपनेके हम आओर ध्यान आकर्षण कतऽ करबै लए चाहै छी जे हमरा अर्थ तथा योजना समितिके सभापति अषाढ़ 3 गते से जिम्मेवारी मिललै और अषाढ़ 3 गते से हमरा सबके जिम्मेवारी मिललाके बाद हमसब तखनिए से निरंतर हमसब अपना क्षेत्रमे अपना क्षेत्राधिकारमे अनुगमन निरीक्षण अहाँके निर्देशन हमेशा करैत रहली। आइ देखल जाय विगत के जनमत जसपा पार्टी के नेतृत्व में 5 साल के सरकार रहलै, उ सब अर्थ नीति में लाभलकै कि प्रत्येक सीमेंट फैक्ट्री से प्रति बोरा 1 रुपया के दर से कर लेल जाए, लेकिन आइ तक कोनो भी सीमेंट फैक्ट्री से कर नहीं, एकटा मारुति के मात्र 1 ईयर के मात्र ओकरा कर जमा करने छै, लेकिन वो डॉक्यूमेंटेशन अखनी तक हमसब खोजलिए लेकिन डॉक्यूमेंटेशन नहीं मिललै। मौखिक रूप में जानकारी के मात्रे के आधार पर हम कहि रहल छी जे कि 1 ईयर के मात्रे मिललै, लेकिन जसपा लगायत सम्पूर्ण जे छै से ओतऽ आबि आबि के सीमेंट फैक्ट्री में पार्टी फंक्शन चंदा चिट्ठा उठबैत गेलै और कर अखनी तक जे छै से नहि उठायल गेलै। चाहे बीरगंज तरफ के नेता जसपा के ओकरा कलेक्शन करलकै और एनहुका जे छै एनहुका नेता सब कलेक्शन करलकै, दुहनी गाय बना के दुहैत रहलै, लेकिन अखनी तक जे छै से हुनका सबके जे छै से नहि उठायल गेलै। ई बहुत बड़का घोर आपत्तिके विषय छै। हमरा सबके इमीडिएट निरीक्षण करलाके बाद सरकारके निर्देशन देलियै हन जेकि अहाँ सब सीमेंट फैक्ट्रीके जे छै से कर जे छै से पेनल्टी सहित उठाके निर्देशन दिअ, जानकारी दिअ कहिके, लेकिन अखनियो तक ओ सब सुतल छै। अहाँके हॉस्पिटल सबके देखबै, नर्सिंग होम सबके देखबै, प्राइवेट अधिकांश 75% से बेसी हॉस्पिटल नर्सिंग होम सब अखनी तक अहाँके नवीकरण नहि छै। क्रसर उद्योग के देखबै मध्य प्रदेश के भेला भीतर के तऽ 90% क्रसर उद्योग के नवीकरण फेल छै, ओकरो हमसब इमीडिएट देलियै। आइ देखियौ मध्य प्रदेश में लगभग लगभग 70 से बेसी I N G ओ सब काम कर रहल छै, लेकिन मध्य प्रदेश सरकार के पास कोनो डाटा नहि छै। हमसब ई डाटा के खोजलियै और एकर जे छै प्रायोरिटी के खोजलियै तऽ ओ नहि भेटला के बाद हमरा सबके एकटा आयोजना मध्य प्रदेश सरकार के समिति, ओ सरकार के करे वाला काम, लेकिन सरकार के सुस्त तऽ अर्थ समितिये द्वारा जे छै से ओकरा काल्हि खुना विगत काल्हि खुना अपने के मधेश विकास सम्मेलन 2080 के नाम से हमसब जे छै सम्मेलन करलिए और ओकरा कहलिए मुख्यमंत्री कार्यालय में ओकरा हस्तांतरण करके ओकरा जे छै से रिपोर्टिंग करल जाए जे मध्य प्रदेश के अहाँके गैप की की है और ओहि गैप में के I N G ओ काम कर रही है और ककरा आह्वान करबै, नीति आयोग के राखि के हमरा सबके करलिए और लगभग लगभग काल्हि खुना भव्यता के साथ सम्पन्न भेलै।